हे भगवान, कोन जन्म के बदला तू लऽ रहल छह? आँय? एकटा बेटो देलह तऽ अपाहिज, ने ठीकसँ बोलि पबै छै ने ठीकसँ चलि पबै छै। ताहि लऽ कऽ गाँव घरके लोक आओर कहलकै से बाबा धाम जेबह तऽ तोरा बेटाके ठीक कऽ देतह। ताहि लऽ कऽ एतेक कठिन डगर हम चलि पबै छी। चल बेटा चल, भोले बाबाके नाम लैते लैते चल बेटा चल। बोल बम बोल बम बोल बम, जते तू बोल बम बोल बम करबी बेटा ओते तोरा फलित मिलतौ। थाकि गेल बाबू? गिरबे गिरबे गिरबे। हे भोले बाबा, चिका से चल, उठ ना। हे भोले बाबा, कोन जन्म के तू बदला लै छह? आँय? उठ उठ चिकन से उठ। कोनो बम सब नहीं अबै छै। ले ने बेटा, चल ना थोड़के दूर चल ना, रास्ता में देखी बम उड़ जा रहल छै। चल उठ बेटा उठ, बोल बम बोल बोल। हे भोले बाबा, कहुना तो अथी दरबार पहुंच जाओ। चल बेटा चल चल, बोल बम बोल बम, चल बेटा रे। सावन के महीना छै काबर उठालू, सावन के महीना, सावन के महीना छै काबर उठालू, बाबा बैजनाथ के चलू जलवा चढ़ावे, बाबा बैजनाथ के चलू जलवा चढ़ावे। बोल खमरिया बोल बम बोल बम बोल बम, बोल खमरिया बोल बम बोल बम बोल बम। अरे बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। हाँ बेटा चल बेटा, बाबा के नाम लेते चल बेटा, सब कष्ट दूर भ जेतौ। पैर दुखाए लगल, पैर दुखा लगला। चल बेटा चल, छोड़ के दूर से चल। बोल बम बोल बम करते चल। बोल बम बोल बम बोल बम का नारा है, बोल बम बोल बम बोल बम का नारा है, बोल बम। अरे बाबा नगरिया दूर है, बाबा नगरिया दूर है, बाबा नगरिया दूर है। ए बोल बम, अरे हट के हट के रहो। दादा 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 बोल बम। यो यो हे बेचारा बम के किया हाथ धक्का मार देलियै बम? ओ अरे हम किया धक्का बच्चा मारबै? बम छलै, उठ, आइ, ओकरा सलंग से कहले हट के रहेला ना। हे तो देख के चलियो ने बम। अरे चले छी तऽ देख के चलियो, औरो बम सब चले छै ने रास्ता यौ पर। सुखा बम ओकरा फेरी में किया लागल छी? आइए सोहागनपुर वाली हाँ। हाँ आइए सोच साझ के तऽ बाबा धाम पहुँचिए नहीं पाबै है, आ ई लंगड़ा टेंगड़ा के लऽ के बाबा धाम जाइ छियै। आहा भौजी, भौजी बम, भौजी बम, एहन बात नहि कहियौ। अरे के नहि जाइ छै? जकरा टांग नहि रहै छै ओहो जाइ छै बाबा धाम जल चढ़ाबे के लिए। ए बेचारा हल्का तऽ विकलांग छै, यौ लाठी धऽ के सुखा चलबे बम। करतै। आ तऽ सोझ आदमी के चलनाइ तऽ मुश्किल है बाबा धाम जाय के लेल। आँय, आ ई टेढ़ आदमी केना केना जेतै का? केना ओ पहुँचतै? भैया बम, अरे बाबा के कृपा रहतै ने तऽ विकलांग अंधा सब जेतै, सब जेतै जल चढ़ाबै लए। कहलहुँ कि जरूर पिछला जन्म में कोनो पाप कैले होते, ताहि दुआरे अपाहिज बेटा के जन्म देलकै। से तऽ यहाँ सहिए कहै छै का, कर्मे के फल भेटै है। हमरा सबके कर्मे जेहन के बाल फल। बच्चा रहते रहे ना तो मुड़ी पकड़ के मरोड़ के मार देतिए रहे। हमरा सबके ऐसन बेटा नहीं रखतिए। खबरदार बहिन, हमरा बेटा के बारे में उल्टा सीधा बजलू तऽ इंसान के शरीर छै, कखनी की हेतै के देखलकै ग? बात कहलकै भौजी बम। अरे कोनो इंसान के ताना नहीं मरबाक चाही, चाहे वो अंधा हुआ, चाहे वो बहरा हुआ, चाहे वो विकलांग हुआ। बाबा के महिमा तेहन अपरम्पार छै कि केहन केहन लचरल व्यक्ति पहुंच जाइ छै, तऽ ई किया नहि पहुंचतै से बाजू ने अहाँ सब। अरे हमहूँ देखै छियै ई लेंगड़ा टेंगड़ा केना बाबा के जल चढ़ावे ला जाए, आ कोनो हम सब आगू जेबै, साथे जेबै सब आदमी, आ हमहूँ देख लेबै एकर सबके तमाशा। से तऽ भौजी बम सहिए चुप कहै करू, छियै। चुप करू, बाबा के देख नाम लेबै। लेते चलू, चलू बाबा के देख नाम लेबै लेते केना चलू, चलू। हाँ बेटा हमरा उठने दो, अब चलल रे बेटा, रे बेटा देखै छी सब ताना मारि रहल छौ, देखने छी बेटा, देखा दे अपन शक्ति। चल बेटा चल चल, ताकि सब ताना नहीं मारो। चल बेटा। हे चलू ना चल, कि एते चल, खड़े खड़े चल। जल चढ़ा बोल देबै। बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम की नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम की नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम की नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम बोल बम बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम। ए बहिन सब, ओ भैया बम, भौजी बम, एक मिनट आओ आओ, जा बम गिर गेलखिन। भौजी बम थाकि गेली। बौआ बम के की भेलै? गिर पड़लै। ये कथी लए नाटक अहाँ खड़ा केने छै रास्ता में? आय एना में केना पहुँचबै बाबा धाम? हे, हमर बेटा कनि थाकि गेलै, कनि काल बैसू ने, सबके साथे साथे चलब। अन्ना जे उठबै तऽ कटि जेबै तऽ पहुँचते रहि जायब बाबा धाम, रास्ते में रहि जायब। कते लोग गेलै अगाड़ी। हम सब तते ने रेस में छियै कि हम सब आधा घंटा में अड्डा पर पहुंच जेबै। कहाँ दिन कहै छलै कि हमर बेटा के बाबा शक्ति देतै, शक्ति से पहुंचते बाबा के दरबार में। अरे देखली तो अहाँ के बेटा के जब कनिए दूर चलल आ लटक के गिर गेल। बस करू भौजी, ई बस। टेंगरा टेंगरा कहिया तक पहुंचते? अरे साँझ तक हमरा सबके पहुंचे के है, आ नहीं पहुंचबै तो हमरा सबके धर्मशाला में जगहो नहीं मिलत। वएह ना। बहिन, अहाँ बस करू। अहाँ जब भी अहाँ के साथ हम एली तो नंगरा टेंगरा लूल्हा अहाँ कते बार हमरा ताना मारली। आइए बेटा लंगड़ा जगह सोझका कहिए, हम सब सोझका कहिए। पहले ही ना कहलहुँ कि एकरा किया लड़ जान के कबा है। भैया बम, एक मिनट, एक मिनट, बस करू, बहुते भऽ गेलै, बहुते भऽ गेलै। जखन से अहाँ सब एकरा बेइज्जती केने छियै, आयो धर्म करे जाइ छै कि बेइज्जती करे जाइ छै केकरो यौ? तऽ कहू ने, एगो व्यक्ति लचरल छै, ओकरा सहारा बनबै कि अपने के देखबै यौ? अरे सब बम मिल के एगो एक दूसरे के सहारा धर्म बनै छै। करम अहाँ करू, हमरा सबके धर्म करम नहीं कमाए के, हम सब तऽ अपना अपना धर्म करै छी और जा रहल छी बाबा धाम, बाबा ए नगरिया में मन जल सुखा बम चढ़ाएब। एला तू हमरा संगे आ सालो मान ओकर संगे भरल हन। आँय? तऽ अहाँ सबके नहीं होय है तऽ किया जे धर्म करे ला, किया जे जल चढ़ावे ला नहीं जाओ? एगो एगो बम लचरल छै तकरा छोड़ के भागल जाइ छी यौ। तऽ लचरा जगह साथ तू रह है ना? हाँ, हम रहबै, हम रहबै, जाउ अहाँ सब जाके। अरे, चल जाउ। रहे दियौ, भौजाई के साथे सालो मालो करते चलू अपना चलो। सब, टाइम से पहुंच। बाबा अहाँ सबके नीक करत बड़ा, एगो लचरल व्यक्ति के अहाँ सहारा बनबै नहि छै। हाँ बेटा, हेतै बेटा। बौआ हेतै बेटा, अहाँ हौसला रखू बेटा, हेतै चलल। हाँ हाँ बौआ बम, अहाँके माँ ठीक कहैया। अहाँ बाबा पे बस, बाबा पे छोड़ दियौ, बाबा सब ठीक करथिन। खाली बाबा के मोने मोने अहाँ नाम लिअ, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। चल बेटा, उठ। उठ, हिम्मत कर, हिम्मत कर बेटा, हिम्मत से चल। हाँ बेटा। बौआ, हमरा बेटा के प्यास लग गेलै, कतौ से अहाँ पानी हमरा आनि दैतौ। भौजी बम। हाँ बौआ। ई जंगल झाड़ में कतऽ से हम पानि लाउ? तैयो हम देखियौ कतौ देखै छी। कल तल हेतै। हाँ, देखै छी, देखै छी। ठीक। भौजी बम, ई कामर सम्हालू, जमीन पे नहि राखू। इहो सम्हालू, इहो राखू, राखू कामर राखू। हम आबै छी जल देखने। ठीक छै, कनि जल्दी जाउ। हाँ हाँ, आबै छी, आबै छी। आबै छै बुआ, पानी लऽ कऽ आबै छै। कौन सुखा बेटा के प्यास है, हम की करू? आबै छै बौआ, आबै छै पानी लऽ कऽ। हे भोले बाबा, हे भोले बाबा, हमर पुकार सुन। भोले बाबा, हमर पुकार सुन। कैला हमरा एते कष्ट दै छौ? बेटा, बेटा, रुक रुक, हम पानि लऽ कऽ आबै छी। बेटा रुक, हाँ रुक, हम तुरंते पानि लऽ कऽ आबै छी। बेटा बाबू, हम आबै छी। बेटा, हम आबै छी पानि लऽ कऽ तुरंते। आज रहू बेटा, हम आबि रहल छी। बौआ, ई लिअ जल। ई जल पीते ही अहाँके सारे प्यास मुझा जात। केहन लगे है जल? शीतल लगे है ना? बौआ, कहाँ जाइ छली अहाँ? बाबा, बाबा, हम देवघर जाइ छलहुँ मम्मी साथे, देवघर जाइ छलहुँ बाबा के जल चढ़ाबे, लेकिन हमरा चलले नहि होइए, नहि होइए चलल। सब कमरिया सब हमरा छोड़ि कऽ चलि गेल। अब अहाँ चलि भी सकै छी। आ बोलि भी सकै छी। सही में बाबा हम चल सही सकै में। छियै? कोना चलबै बाबा, हमरा तऽ लाठी के बिना चले नहि होइए। अब अहाँ लाठी के बिना भी चलि सकै छी, अहाँ अब बोलियो सकै छी। बोलो तो कर से केना हेतै बाबा? सब हेतै अहाँके, हमर आशीर्वाद अहाँके साथ है, सब कुछ भऽ जेतै अहाँके। बौआ जल्दी चलू, चलू दौड़ के चलू, जल्दी चलू जल्दी, हमर बेटा पानि पर उतारतै तऽ जल्दी चलू जल्दी। ए चुप, कतऽ चलि गेलै चलि के? भौजी, बौआ, भौजी, बेटा। देखिए मैं खड़ा छै। हाँ, देखी ना, हम ठीक भऽ गेलियै, हम ठीक भऽ गेलियै, हम चलि देबै, हम दलल दलल चलबै आब तऽ। हाँ, आ बजबो करै छियै, देखी ना, मुँह नहि आबै ए कुछ होय। हाँ रे बेटा, ई हाँ। सब कोना भेलो? तू तऽ चलियो ने पाबै छली आ ने बाजि पाबै छली, आँय, ई सब कोना भेलो? मैगी, हाँ। जखन हमरा प्यास लागल छलै तऽ तू जब गेलियो हमर पानि आनै लए, आ एने बाबा एगो आयल छलै, हमरा पानिओ पियलकै आ हमरा कहलकै कि आब तू ठीक छै, चलियो सकै छै आ बाजियो सकै छै, बढ़िआँ छै। हाँ। उ बाबा तोरा पानिओ पियलका? हाँ, आ कहलकै बाबा दलबाल तू पहुँच सकै छै आ जल चढ़ा सकै छै बाबा बाबा के। कहलखिन? हाँ। भौजी बम। हाँ बौआ। हमरा तऽ बुझाय है बाबा के भेष में साक्षात महादेव आयल छलखिन, से बौआ के ठीक कऽ के चलि गेलखिन। लोक कहै छै जे मन से भोला बाबा के पुकारे छै ओकर मनोकामना सारे पूरा कर दै छै। हाँ, हाँ। चाहे कोई दुष हुआ, कोई कुछ करो, लेकिन आइ देखियौ हम बेटा लऽ कऽ कानै छली, खीजै छली, हम कहै छली केना पहुँचब, लेकिन आइ हमर बेटा भोला बाबा के कृपा से देखियौ हमर बेटा कते नीक छै। आब लाठी पर हम नहीं चलबै, आब तऽ दौड़ल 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 चलबै। भौजी बम, आय सच्ची हृदय से अहाँ बाबा के माने छलियै, बाबा के जल चढ़ावे जाय छलियै, लेकिन बाबा अहाँ के बेटा के ठीक कऽ देलक। हर हर महादेव, हर हर महादेव, बोल बोल बम, बम, बोल बोल बम, बम, बोल बम। यौ चलू ना, कते देर से बैसल छी। ओह, की देर आरो आराम कऽ दे हमरा, अखन तऽ बैसबे करियै कनिका। अखन कहाँ से कहाँ पहुँच गेल रहितियै रे? बोल बम का नारा जेबै ना। है। बाबा एक चाला है, बोल बम का नारा है, बाबा एक चाला है, बोल बम का नारा है। बाबा एक, ए चचा बम, ए बोल बम, बोल बम, दिक चका दिक चका, बोल बम, बोल बम, दिक चका दिक अरे चका, तोरी बोल बम, के। बोल बम, ए। ए चचा बम, ए चाची बम, तोरा तऽ ए पैर लागि चलू ना, गेल ए रे। बोल बम, आय, आयो। तोरा पैर ऐसे चलो मारने तो फिर एना किया तू ठीक भऽ गेली? ए चचा बम, सब ठीक हो गया बाबा की कृपा से, सब ठीक हो गया। हाँ, क्या जरूरत देखियौ थे? गे। ये हमहूँ तऽ सोचि रहल छी, ई नेंगरा टेंगरा चले केना लगलै यौ? चलते कोना नहीं, अरे जकरा माथा पे बाबा के आशीर्वाद पड़ जाए छै ना तो केनो से केनो व्यक्ति दौड़े लागे है, देखे लागे है, बोले लागे है, सुने लागे है। हाँ, अरे रखबे मन में पाप तो कतऽ से की है? अरे मन में सत्ता शक्ति और भक्ति राखू ताकि सब चीज ठीक हुए आ केकरो ताना नहीं मारियो। बहिन, अहाँ सब कते ताना मारे छलहुँ हमरा बेटा के। भौजी बम, अरे मुँह की ताकै छी? अरे हिनका से माफी मांगे लियो, नहीं तो धर्म करे जाइ छी आ कहीं पाप नहीं भऽ जाए। हाँ भौजी बम, माफ कऽ दिया हमरा सबके, माफ कऽ दिया। बहिन, हम अहाँके की की बजलहुँ बेटा के बारे में, लेकिन हमरा से गलती भऽ गेल। हाँ, ताहि हाँ। दुआरे कहै छी हमरा माफ कऽ दिअ। अहाँ सही बात बोललियै कि बाबा के दरबार में लोग सच्चा मन से जाय है, अगर मन में पाप रखबै तऽ कतऽ से कोनो चीज पूरा होतै। ताहि दुआरे दीदी, हमरा से जे गलती भेल हमरा माफ कऽ दिअ। चुनालाल बेटा, कहलहुँ चाची हमरा से बम, बाबू गलती अरे। भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। चाची बम, अतः माफी मांगे ला नहीं लोग आबै छै, चलू बाबा के दरबार जल्दी चल, एकदम सोमवारी दिन एकदम जल चलवावे के। हे, सही बात। हाँ। अरे चलू ना बाबा प्रेम के। से